चिपरी ठोकी ठोकी गहना गढ़ेबै। अरे चिपरी ठोकी ठोकी गहना गढ़ेबै आ गहना पहिरबै जरूर, यौ राजा नहीं जायब दूर। आ ठंडी में भोर साँझ घरे पर ले सुना घूर, यौ राजा नहीं जायब दूर। आ ठंडी में भोर साँझ घरे पर ले सुना घूर। के दाई रे दाई, कहले चिपरी ठोक ले छी बढ़िया जी का, बहुते गोबर ढेरिया गेल है। आ नहीं जे ठोकबै तऽ और बेसी भऽ जेतै, तऽ ठोकने रहबै तऽ नीक रहतै। अपने गेलखिन हँ तरकारी बेच, की करिए आँय, कमैनी धमैनी नहि होइ है, ताहि दुआरे सोचै है कि बाहर चलि जाउ। ठंडी में बाहर जाकऽ की करथिन, ताहि दुआरे हुनका कहलियै जेहा बिजनेस करै से तरकारी फरकारी बेचैके ओतै जाकऽ करू। एहा में दू गोटा कम कम घर दुआर चलि आबू। बम्मा वाली दीदी बुझो आइए, अहाँके हमरा चाल चलन नहि नीक लगैत रहैया। जब हम कतौ जाइ छियै तऽ अहाँ किया टोक दै छियै आँय? कतौ जायब काम काज से, ओहो काम काज नहि हैत हमरा। कतौ जाइ छथिन कोन काजसँ? अरे आंगनबाड़ी केंद्र में वैकेंसी निकललै, वएह फॉर्म भरे जा रहल छियै। ओ आंगनबाड़ी केंद्र में वैकेंसी निकललै, ओते फॉर्म भरे जाइ छथिन। अही नहि छी कि ससुरा में आके गोबर गरसी करै छी या घर के काम काज करै छी? मौगी छी तऽ एहिके मतलब की नौकरी नहि होतै? नौकरी नौकरी जे अहाँ केने छी से आइ कल युग में नौकरी भेनाइ आ भगवान के दर्शन केनाइ बात दुनू बराबरे छै। कहना ओते आसानी से अहाँके नौकरी भऽ जायत? किया ने नौकरी होतै, कोशिश करे से हर चीज कामयाब होइए, समझलिए ना? आय आ कोशिश करबे ने करबै आ घर में बैस के गोबर करसी करैत रहबै तऽ ओइसे काम बने वाला है? आय मौगी है तऽ की मौगी काम नहीं करे है बाहर के? एगो मर्दावे के है जे मर्दावे करतै, हमरा लंग आबै है ओते बात ऐठै करेला। हाँ, आबै छै। कते ऐठना जुठने है गदैया के दैया, कनिको बोली में जे लस्सी रहितै। आय कहत अते लोक ऐठ लगा आय पढ़ल, एकर मतलब की हम नहीं छी पढ़ल? हमहूँ तऽ बीए फाइनल केने छी। अब बात करी बात रहलै ही फॉर्म भरे वाला, तो हमहूँ बीए फाइनल केने छी, किया ने हमहूँ नौकरी के खातिर अप्लाई कर दिए? इहो नीक वाला बात रहतै। आबै छथिन ना अपने तऽ हुनका कहि कऽ आ हमहूँ फॉर्म जाके भरि देबै। हाँ आबि करै गेल। छी? हाँ। कहलियै जाइ छी गोबर गेलै। करसी कर लै छियै, बहुत ढेरिया गेल छलै गोबर, देखने छियै? आ बढ़िया केलहुँ, बढ़िया केलहुँ। आइए। अरे थोड़े थोड़े कऽ कऽ चिपरी ठोकि लेब तऽ बढ़िया रहत ना, हल्लुक रहत। हाँ आइ सब सब्जी बिका गेल। हाँ आइ सब सब्जी बिका गेल, लेकिन बौआ बड पड़ल जे बात ये। आँय? थाकि गेलहुँ हम तऽ। कोई बात नहीं, लेकिन बिका तऽ गेलै ना, आइ तऽ नहि ना घाटा लागल। ये आइ नहि बिका गेलै आइ, आ काल्हि लऽ कऽ जेबै तऽ काल्हि नहि बिकेतै तऽ की हेतै आँय? ताहि दुआरे ने अहाँके कहैत रहै छी कि हमरा जाय दिअ दिल्ली पंजाब खटै लए। नहीं यहाँ दिल्ली गाँवमे पंजाब नहि गुजारा यऽ। खाली दिल्ली पंजाब दिल्ली पंजाब कथी छै यौ? आँय कहै चलू घरे, गोड़ हाथ धो के खाना पीना खाब, चलू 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 घरे। आउ। हाँ चलू, हमरा से किछु बातो बढ़िआँ करे के करै छै। छी। कोन बात कहू ने? कहलहुँ जे आंगनबाड़ी केंद्र में नौकरी के वैकेंसी निकलले, फॉर्म सब भरा रहल है, कते गोटे गेलै, बम्मा वाली दीदी सेहो गेलै, आंगना गाँव घर के बहुते लोग गेलै फॉर्म भरे ला, से जाकऽ हमहूँ भरि जे दीदी, से हमहूँ तऽ पढ़ल लिखल छी ना। गे कहै नहि छै सब मौगी झिझरी खेला तऽ नंगरी कहे हमहूँ आँय, से वाला पैर करै छै। केहन बात करै छी अहाँ? कोई केहन कोनो राशन में कोटा में चाउर गहूँ मिले है जे जो आ उठा के चलि आ? सरकारी नौकरी छै, सरकारी नौकरी तऽ कोनो आम बात नहि छै से जाके लऽ लियौ। बात तऽ हम करै पढ़ल लिखल नहि छी, हमरा नहि नौकरी भऽ सकै है? I B A final केने छी हम, हमरो तऽ नौकरी भऽ सकै है ना? देखियौ अगर मानि लियौ कि हम फॉर्म भरि देलियै, हाँ। नौकरी भऽ गेलै, हाँ। फेर ओते क्षमतो होइके चाही ने। अगर पाइ पाइ जे मांग करतै घूस घास तऽ कतऽसँ देबी हम? तू कतऽसँ देबी? ओते रुपैआ छै? ये लाख दू लाख के की बात करै छियै? अगर लगबो करतै तऽ गौर गहना है ने, सबटा हम भरना धऽ कऽ तकर बादो हम नौकरी लेबै, कर्ज भी हम उठा लेबै, कथी लगतै? आँय लाख दू लाख लगबो करतै, लेकिन जिंदगी भर के लेल तऽ भऽ जेतै ने नौकरी? आँय हम से सब नहि जानी। अगर तू हमरा जिद करै छै तऽ हमरा खाइ दे, आ खेलाके बाद हम देखै छियै नौकरी आंगनबाड़ी वाला कहै छी। हाँ, आंगनबाड़ी। ओहिके फॉर्म भरि के देखै छियौ, अगर भगवान तकलकौ तऽ ठीके रहतौ आ नहि तऽ कोई बाते नहि। आ चलते चलते पैर दुखि गेलक हँ। आंगनबाड़ी में तऽ फॉर्म भरि देलियै, निकलतै के नौकरी ये हैत कि नहि हैत? बुझो ये अहाँ सबके एगो चितम्मा भऽ गेलक हँ। कतौ निकलै छी तऽ भरि टोला के लोग कतै ये बम्मा वाली, ये बम्मा वाली, बम्मे वाली वाला सबके गोरैया। गे दाय गे दाय, ये पहिरने ओहिरने देखली तऽ कहलियै जे कतौ जाइ छथिन, कनि पूछि लेली तऽ कोन बड़का भारी बात कहलियै। कहलहुँ कतऽ गेल छलियै? कतऽ गेल छलियै? आंगनबाड़ी केंद्र में वैकेंसी निकलल छलै हँ नौकरी के लेल, वएह फॉर्म भर के आबि रहल छियै। बुझियौ आइये अहाँ मौगी भऽ कऽ नौकरी करबै? किया मौगी नौकरी नहीं कर सकलै हँ? एगो मर्दावे नौकरी करतै आँय, आ मौगी खाली घर में बैठ के काम काज करैत रहतै तऽ बड़ चिक्कन। हम अहाँ सब नहीं इतने ना छी जे घर में चूल्हा चौका करै छी आ बैठल रहै छी। एगो दोकान खोल लेली हँ आ बैठल रहै छी, आ जे आबै तकरा पूछैत कहलहुँ कि हमरा सबके नहि नौकरी भेटतै। यहाँ कते पढ़ल छी? मैट्रिक में फेल छियै। बुझो एतऽ तऽ बीए कऽ के लोक बकरी चराबै है, अहाँ मैट्रिक में फेल हो के सोचै छी नौकरी करबै। नहीं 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 नहीं, एहन कोई बात नहीं छै। अगर नौकरी होय वाला रहतै तऽ फेर मैट्रिक में परीक्षा दऽ कऽ पास भऽ जेबै। बुझो बुढ़ारी में मैट्रिक करे ला जाए, केहन सुंदर कुरकुरे बेचै छी, कुरकुरे बेची ना। बुझियौ तऽ केना हमरा पर हंसि कऽ चलि गेलै हन। हम जे अगर मैट्रिक पास केने रहिती तऽ हमरा पर एना हंसि कऽ जायत। ताहि दुआरे कहै छै कि आइ के दुनिया में कम से कम मैट्रिको जरूर करबाक चाही। या पचक झिंग पचक झिंग जा आहे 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 ये या की बात है? जा, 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 गिर ले। पचक झिंग पचक झिंग पचक झिंग पचक झिंग। की छै? कब से कब से कब? आइ हम खुशी के मारे पागल भगल छी, पागल। अरे पागल भगल तो रांची के पागल खाना जाओ। अरे रांची के पागल खाना हम नहीं जेबै। अरे अहाँ जे ई खुशी सुनबै तऽ अहाँ खुशी के मारे पागल भऽ जेबै, पागल। हाँ। एहन कोन बात छै से? मौगी जे तई आंगन बारी अब नहीं बेचबै तार कारी, मौगी जे तई आंगन बारी अब नहीं बेचबै तारा कारी, मौगी जे तई आंगन बारी अब नहीं बेचबै तारा कारी। मौगी जे तई आंगन बारी? आय। कोन मौगी जेतै आंगनबाड़ी? अरे यहाँ जेबै अब आंगनबाड़ी। हम जेबै आंगनबाड़ी? हाँ। से कोना? अहाँ जे आंगनबाड़ी केंद्र में फॉर्म जे भरने चलिए, हाँ। उ फॉर्म पास भ गेलै। गे my, गे my, जे नौकरी के फॉर्म भरने रहे आंगनबाड़ी केंद्र में, उ फॉर्म पास भ गेलै। हाँ, अब अहाँ के आंगनबाड़ी केंद्र में नौकरी लग गेल। हम तऽ कहियो सपना में नहि सोचने रहियै कि हमरा आंगनबाड़ी में नौकरी होतै। हाँ, अब भऽ गेल ना। अब लिअ, अहाँ आंगनबाड़ी केंद्र में नौकरी करब, अब हम तरकारी नहीं बेचब। अच्छा, तो सरकार अब तरकारी बेचना छोड़ देतै। आखिर कोई बात नहीं, हम नौकरी वाली जे भेलियै आ हम नौकरी करबै, हमर घर ला तरकारी बेचतै नहीं भऽ सकै। अहाँ के पता ये ई सब केना भेलै? कोना? अरे केहन केहन धुरंधर ओतऽ पहुँचल छलै। एते तक कि देखियौ बमापुर वाली कते पाइ वाली है। हाँ। ओकरा नहीं भेलै, अपना देखियौ भऽ गेलै। अहाँके नौकरी लागि गेल। बंगाली के नौकरी नहीं भेलै? ना। आब ओकर सबटा गुमान हम तोड़बै। बड्ड कहै छलै हम पढ़ लिख कऽ नौकरी करब, आ पढ़ल लिखल देखऽ चिपरी ठोकै है। आब ओकर गुमान हम तोड़बै। आइ, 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 हमरा आइ। कहाँ नौकरी नहीं होतै, कहते हम एहन ओहन छियै, हम तऽ बीए पास छी, बीए पास। आइ। नौकरी करबै, नौकरी करबै, नौकरी करबै, नौकरी करबै, नौकरी करबै, नौकरी करबै, नौकरी करबै। आइ, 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 आइ। मर्दबा बेचै छै तरकारी, मौगी चलावे आंगनबाड़ी। होय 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 होय, नौकरी करै है सरकारी, नौकरी करै है सरकारी। के आई मैडम, एक बार टोकबो नहीं करै छी दियोर सबके, भूल गेलियै की? यौ, बौआ, आब हम ऐरी गुरी नहीं रहलु, बुझलो कि नहीं? आब हम नौकरी करै छी सरकारी, ओहो आंगनबाड़ी केंद्र में। तोरी बहन, जब नौकरी नहीं भेल छल तऽ हमरे साथे बकरी चरबै छली भरि भरि दिन, आब जब नौकरी भऽ गेल तऽ अहाँ मैडम भऽ गेली ना। और नहीं तऽ की, मैडम बनिए केना नहीं, सरकारी नौकरी छै और बकरी चरबै छली, उ दिन हमर बीत गेलै, अब तऽ कहियो न जरो नहीं जल्दी यार। हाँ हाँ, मर्दावा बेचे है अहाँके तरकारी, अहाँ जाइ छी नौकरी करे सरकारी। जाउ जाउ। ये बौआ, यो नौकरी जे करे छी त लोक सबके करेज फटे है, करेज। और एहि नौकरी ला त लोक सब ने की की ने करे है, की की पापड़ ने बेले तैयो ने होय है, लेकिन हमर किस्मत देखियो, हमरा सरकारी नौकरी लग गेलै, ओहो आंगनबाड़ी केंद्र में। हाँ हाँ, अहाँके मर्दावा के त भरि दिन कमाई में होय नै छल पैसा कौड़ी, ताहि दुआरे सोचल हम अपन कनिये के भेज दै छी काम काज करत आ रुपैया कमा के लात बाहर से। जाओ जाओ, किया नहीं जायब, आब पेट थोड़े ओकरा अकेला से भरते कमाई में। जाओ जाओ, करू नौकरी सरकारी। यहाँ करते नहीं तो अहाँ के किया करेज कटऽ लागल? आँय, हमरा किया करेज फाटल? फट रहे तब ने ओते बजै छी। जाओ जाओ, हमरा कहै छी। हो कन्या गेलै आंगन बारी, ओ नौकरी लागि गेलै सरकारी। ओ कन्या गेलै आंगन बारी, हो नौकरी लागि गेलै सरकारी। ओ हम घस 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 बरतन साँझ भिनसर माजै छी। ओ कन्या ये तई कखनी रस्ता हम निहारै छी। ओ हम घस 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 बरतन साँझ भिनसर माजै छी। ओ कन्या ये तई कखनी रस्ता हम निहारै छी। जहिया से हमरा कन्या के आंगनबाड़ी में नौकरी लगलै तहिया से साँझ भिनसर हमरा बर्तन माजे पड़ैया, माजे पड़ैया। आ ओहि अपन कन्या के रास्ता हम निहारैत रहै छी टुकुर टुकुर बिलाइ जकाँ, से कखन हमर कन्या एतै आ ओकरा झट छिन चाय पानी से स्वागत करबै। की कहै छी, आब धाँइ धाँइ के मागि लै छी, हमरो कन्या के आबै के बेर भऽ गेलै। एतै तऽ धाँइ धाँइ के चाय बना के नाश्ता बना के आ तुरंत आगे में दऽ देबै।